जे मिथिलाक्षर चलि रहल अछि, ओकर नवम स्थापना दिवसमे मिथिलाक्षर दिवस अइ। एहि क्रममे सर सबसँ बात कऽ रहल छी आओर देख रहल छी जे मिथिला मैथिलीके प्रति हिनकर सबके की कहनाम छनि। तऽ आउ, हम मुखिया जीसँ बात करै छी। सर, अपने परिचय देबै सबसँ पहिले। हमर नाम महेश कुमार झा भेल। हम कलिगाँव पंचायतके मुखिया छी आओर हम पूरा पंचायतके तरफसँ अजय बाबूके बधाई देबऽ चाहै छी आओर धन्यवाद दै छी जे हमर परम्परागत जे हमर सबके भाषा छलै, जे किछु राजनीतिक कारण लगभग 35-40 सालके बीचमे हमर सबके विलुप्त कऽ देने छलै, जकरा अजय बाबू पुनः एहि संघर्षके, एहि राजनीतिक आओर लोकतांत्रिक व्यवस्थामे एतेक जादा उठा पटकके बीचमे एकरा फेर पुनः लऽ कऽ हमर समाजके उत्थानके लेल आओर अपन एहि मैथिल आओर मिथिलाञ्चलके जतेक एहि क्षेत्रमे, ओहि क्षेत्रमे जे छै ने से मैथिली भाषाके पुनः जे छै ने से लिटरेचरमे लेनाइ बहुत कठिन छलैए। आ तकरा जे आइ लऽ कऽ एतेक कठिन समयमे, अर्थयुगमे ई लेला है, ओहिके लेल हम सम्पूर्ण पञ्चायतके तरफसँ हिनका धन्यवाद दै छी। बहुत बहुत धन्यवाद सर।